तोरा में के हम दछो मिठाई। Audio Jungle. आ बगिया नहरा के भेज दै छियै। बाप रे हमर माय जे देखते हमर बाबू त बड खुशी भ जतै आ कहतै कि देखियो बुधनी बगिया बना के भेज देलक हन। नहीं होय छै ने, कई साल से जे चलि अबै छै ओनी बाढ़ि आ सबटा भैंस जाइ छै, दहि जाइ छै धान सब। पहिले के लोग कते बना के खाइ छलै, आब त सिहनता भ गेलै। मुदा की भ गेलै, हमरा नहरा में नहीं भेलै त नहीं भेलै, हमरा भेलै ना। जे जे चीज हमरा नहरा में नहीं भेल होतै या हमरा होइ छै सबटा चीज हम नहरा के भेजबै। My बाप के हम दुलारू बेटी छियै और माइयो हमर कहैत रहै छै कि हमर बेटी बेटा से बढ़ि के बड्ड मानैया। दोसरा के बेटी जकाँ छियै कि खा पी लेबै नहीं जेबै। धन के हमर नहिरा जे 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 मंगली जे जे चाहली से हमरा पूरा भऽ जेतै, हम नहिरा के कोना नहीं भेजबै। बान्हि दै छै आ कहै छै जाओ दया पहिले हमरा नहिरा के। ये कतऽ गेलियै ये सुनै छियै की भेल? कहलिया जब बगिया के मुट्ठी बांध दै छी, बुझली ना? बगिया के कैला कैला यहाँ सवाल जवाब नहीं करू, कैला बांधै छै लोग। की कहू, ठंडा के दिन हम नेली जे जार लागे है कन की बतेबै तब ना। बताओ कथी बगिया लिउ आ हमरा नहिरा जाओ। माई छले फोन कैनी। अहाँ के नहिरा? हां ओ छले फोन करे त हम कहले माई गे जे कहै छली जे या ना, त हम कहल कि जे नहीं जब जे मेहमान के कहै छै जे बगिया ल के जाइला त यहाँ बगिया लऽ के जाओ आ नहिरा आ हमरा माई के अच्छा से बात करब, बुझली ना? अहाँ के त ततेक मानै हमर माय अपना बेटा से ज्यादा दामाद के मानै छै। दूर कहाँ मानै है, कहली एगो सोना के हनुमान जी बना के दिए जे देबे नहीं केलक। बाप रे अहाँ बेटी छी, अहाँ के ना मानत कि दामाद के थोड़े अहाँ के मानै। कमाई ला कथी भेलिए जे सोना के हनुमान जी बजरंग बली देता, कथी कहै छै शंकर देते बना के। सास ससुर के चीज पर बेटी दामाद के हक होय, की बुझलिए? चुप सब दिन थोड़े देतै। त देलक बियाह शादी में अहाँ के कथी से कथी दे आ एतबे बहुत भेल। अब हमर सब के लिए देबे की, हमरा से त हमर माय बाप गरीब है। अच्छा खैर छोड़ू, ई बगिया ल के अहाँ के नैहर के हम जाओ। हां नैहरा जाओ और कुछ है नहीं? अतल बगिया ल के जानो। सुन अहाँ के जर में जे 2000 रुपया रात में देखले रही, उ पैसा के 2 रंग 3 रंग के बर्फी रसगुल्ला रसमलाई सब मिठाई सब अलगे से खरीद लेब। मिठाई सब खरीद के ल हमर बाबू मिठाई के बड़ी अथी, बाबू के मिठाई निक लगे छै, हमरा माई के बगिया निक लगे छै। जाओ ओ ठीक है जाय छी। हां आ निक जका जब जल्दी जाए। हां हां एकदम निक जका जेबै। अहाँ के फोन करते जब बसो पकड़बै त अहाँ के फोन करब, टेम्पूओ पकड़बै त फोन करब कि बुधनी जाय छी के पहुंच गेली अब अहाँ के माई के यहाँ। आ सुन ना, हां जे खाला से खा ले, खाय पियला फरमाइश नहीं करब कि हमरा मांस मछली चाहिए। ई कोई बात नहीं, हमरा चटनियो भात देते त हम खा लेबै। हां की बुझलिए? हां ठीक है जाओ। ठीक है जाय छी। जाओ जाओ। अहाँ माय के फोन करके कहि देबै। हां फोन कर लेबै कि चटनी पीस के रखैला के जाओ ना। ओते बकतूती नहीं करो ना, बुझाई छै जेना हमर माय बड फकीर बड गरीब, चटनी पीस के कमा दो रखै छै, कमा के धैला रसगुल्ला देते आ मुर्गा देते खाइ। बाप रे एते दूर एलियै, मोटर के कते दूर है कन नहिरा जे एगो दे टेम्पू गाड़ी कुछ नहीं मिले है। चलो चलो त जना जगह पैर लहरै है, बगिया भेजलक। दया से बगिया एलै, दया से रोज झगड़ा रोज झगड़ा झगड़ा लड़ाई करते करते जना जगह खाना एकदम बगिया घर की गाछ की करी बगिया बना लेकिन की जा हमरा माय के दऽ आबे, ओकरा माय के पहुंचाबे ला जाइ छी। एको गो जगारी आ मिलती के रहा कोन दुनिया में कौन से रह जाए। ओ भैया कहाँ जाइ छहो? हां तोर बहिन के त बोलबे छलो, तोरा तोर बहिन बोलबे छला। हां की कहियो बौआ, जहिया से बियाह क देलियै तहिया से बहिन के तोर ओकर सास से बहुत गंजन करे नहीं जाइ छु मिले। रे बौआ त तोरा हमर बहिन मिलल छ मिलले छ तब न कहै छ बहुत गंजन उंजन करे तोरा बहिन के ओकर सास सब ऐसे नहीं करे हमरो देखे के गेलिए हम भी समझलिए वही करके हम भाई के भेज दे वही। अच्छा कोई बात नहीं रे पहले बैठ बैठ बाप रे हम की कहै छी बहिने त चल जा घर अंदर नहीं जा ससुराल समझलू बहिने त चल जा तू ठीके कहै छी। हां ई सब लेके चल जा बहिने त बगिया वएह कर हम जाइ छी ठीक है चल जा अच्छा से बहिने झुटके के हम बगिया के माय के बगिया खेला दे हम जाइ छी बहिन हिया बहिन के जेबे बगिया दे। हां जा सुन ना तू हमरा घर पर नहीं कही हमने बहिन। हां हम केकरो ने बोलबा तू जाके बहिने त दऽ दिया झुटके के कनिया के गया कि हम आगे कहबै कि तोरे माय के दऽ दऽ के एली। ठीक है भैया हम जाइ छी। हां जो हेलो हाँ माई छै कहलियो कि जे गेलवा दमाद बुझलही। हाँ अभी कहलियो कि जे चूड़ा उड़ा नहीं कुटलियो आ तले कहले कि अरबा चार कुटल छै त पिसा के बगिया बना के धऽ देलियो आ चूड़ा कहले कि कुटब कुछ दिन बाद त ल जइहे। हाँ हो त बाबू के भेज दिहे 2 दिन 4 दिन बाबू यहाँ रह के खाइयो लीतै। हाँ गेलवा गे जे देर नहीं पहुँचल हो से देरी नहीं के भोरे गेलौ पहुँचे वाला होतौ की कहै छी माय वाल्टर मर्दाबा है बुझली कहीं ना कहीं बात करे में लग जाइ छै होतै कोई मिल गेल पिए खाए वाला त होतौ रुकल। हाँ से त एते देर में पहुँच जाय के चाही। ठीक हो माय त रखै छियौ की जो कनी मेहमान ला कुछ कुछ बना दिए। हाँ ठीक रख दे। कहाँ गेली आइया की अहाँ चल एलियै देखी त वहे रह जाय। कहाँ गेल छलियै अहाँ अहाँ कहाँ भेजलियै छाप हम त अथी नहीं my लग भेजने छलियै। अच्छा रुकू त अहाँ के my लगन से एली हन my लग से। हां हां हेलो my गे तू कत छही घर ही छही आके त मेहमान गेलो से नहीं देखलियै नहीं एलौ ठीक हौ रख समझ गेलियै के समझ गेलियै अहाँ सच सच बताओ कि अहाँ कत्ता गेल छलियै। देखी अहाँ के विश्वास है कि नहीं हमर माय झूठ बोलतै झूठ नहीं बोल सकत हमर माय झूठ बोलै छै। अहाँ सच सच बताबै कि नहीं बताबै कि हम मतार ला अथी बगिया बना के देलिया कहले my लग जाइला त अहाँ किया नहीं गेलियै कत्ता गेलियै से बताओ की बताओ। हां मतलब अहाँ जानिए लेबै आ पूरा त जानबै नहीं त हम बढ़िया से धर के थुरि देब आ कोई बाप दादा नहीं आत बचावे बुझली। देखू हमरा बाप दादा पर नहीं आओ हमरा पर आओ जे आओ लेकिन हम बाप दादा के नहीं कर सकली नहीं त की करबै की करबै यहां खैर छोड़ू। हां अहाँ के my की कहलक बोलू नहीं आयल। हां नहीं आलै ह हमर my घर से गेबे नहीं कैलक हन भरि दिन बुढ़िया घरी रहै छै आ यहां कहै छै कि गेल छलियै नहीं एलियै कहां गेल छै से पहिले हमरा बताओ। बैठू ना त बतबै छी बैठ क बैठ के अहाँ पहिले हमरा बताओ कि कत्ता गेल छलियै। बताओ चलते चलते पैरो सब दुखाय है कन कहां गेल छलियै से पहिले कहू कहै छी। हां उ फुलगेना के ओते दिन हो गेलै बियाह के कोई घूर के नहीं गेलै आ पता है कन ओकर सास ससुर ननद दियादनी उलहन से त तर क देलकै एकदम लकड़ी बना देलकै ओकरा गंजन करत करत जे भाई नहीं आबै हो कहियो त भौजाई नहीं आबै हो त हमरा एगो हमर दोस्त मिलल छलै बुझलियै कि ओ भैया तोर फुलगेना बहिन के केहन घर में बियाह क देलहक जे बड कने छला बड दुख होय है कन खाला नहीं दै बस करू त हम अपना बहिने हिया चलि गेली बगिया लग बुझलियै। ओ त अहाँ के बहिन लागे हम देन छै बड़का छुलासन यहाँ के बहिन के लग जाओ फूल कुमारी जोकरा the दियो के बगिया नहीं बहिन ला हम बना के धरे छलियै। अहाँ के त जरा एगो बगिया ल के चली जेना बुझल अहाँ के की पूरा सब किया गेलियै यहाँ बहिन बहिन त किया गेलियै जब हम नहिरा ला बगिया बनेने छलियै त अहाँ अपना बहिन हिया कत किया गेलियै ओकरा त बियाह शादी के लिए मरतै जरतै या कट मरतै कुछो करतै से अहाँ एना किया कैला बजै छियै आय ससुरा भेल ओकरा हम कथि जानै छै से ओकरा हम देबै जबै अहाँ की बजै छै जे अहाँ के कहियो समझ में आबै है ओत नहीं जाला ओत नहीं जाला तू ओत किया गेल सुनू ना कथि जानै छै तोरा बहिन के हम जब तू बहिन त तू बगिया धइले लाग जो न त गाड़ी दै दे तोरा बहिन के बहनोई के हम एक गथि नै रहि देबो हमरा बहिन आ बहिनोई के ने गाड़ी द सकै छी की देबै गाड़ी ओकरा पेट में घाव क देबै बुझली मुंह में घाव क देबै बगिए सन सन देबै ने गाड़ी आ तोरा माय के ने घाव होतो हमरा माय तोर माय जे हमरा माय के तू गाड़ी देबै मतलब हमरा माय के तू गाड़ी देबी हमरा माय के गाड़ी देबी त गाड़ी ने देबो तू हमरा बहिन के गाड़ी देबा हमरा माय हमरा बहिनोई के गाड़ी देबा तोरा माय के हम छोड़ देबो। हमरा नहिरा से मोटा पर मोटा बच्चा हमरा नहिरा से त दै छै त हम नहिरा के दै छै आ तोर बहिन कथि दै छै हमरा कथी दै छौ? हम जाने छे कि नहीं दे है, ओकरा पास में कुछ मजबूरी होते, ओकरा घर में कुछ मजबूरी नहीं तब ने सुन अपना पेट भरबे नहीं करे छे त हमरा कथी देते छुछिया? आ कथी देते धोछिया? कैला हां गाली दे छे बेचारी के, किया नहीं गाली देबै? केला खान हमारा बगिया ल के या चुपचाप न त हम तोरा ये माथा में केस नहीं रही। देखियो अहाँ कनी अहूँ केकरो बहिन छियै बुझलियै, छोट भाई बहिन बेटा बेटी दाखिल होय। हम कुछो नहीं बुझै छी, हम कुछो नहीं बुझै छी, तू ल के आ। ई बात नहीं होले कि ओकरा शादी बियाह क देले त ओकरा हम पराया बना देलियै। पराया उराया कुछो नहीं, हमर बगिया वापस लागे ना त मर्दा तोरा घर में नहीं रही देबो। जब मुंह कथी तक बगिया हमर लागा, हम बगिया ला के देबो। हां जो लागा हम अपना बहिन बहिनो के दई जो ना त फान क का एक से गाली देबा, काल भोरे जाकर जेव नहीं से ससुरा में क देबो, जेव से क देबो बुझली ना त बगिया ला के या तोरा घर में रह देबो त नहीं रह देबो। हम बगिया नहीं लेबो त नहीं लेबो। अच्छा देखै छियो काल भोरे देख हम पहुंचबो, काल जाकर भोरे सरका देबो हुआ छुछिया के धोछिया की। तोहर my के ने छुछिया लगतो बाप के, रंग रंग के देखलहक अपना my ले हे जाओ ना 2000 के रंग बिरंग के बर्फी ल ले, मिठाई ल ले, आ हमर बहिन के मतलब शादी क देलियै त पराया बना देलियै। तोरा my के हम दछो मिठाई खाला गदैया गदैया मौगी के देखा ना, ठीके कहै है कन कि दोसरा गांव के मौगी आबे त घर में आग लगा के छोड़ दे है कन, घर के बिखरा दे है कन। एक आ केना कहै कि 2000 रुपया ल के जाओ ना, रंग बिरंग के मिठाई खरीद ले हमरा my ले, बर्फी खरीद ले, हम की बहिन के छोड़ दू? तोरा my के पेट में हम कछ भी कह दू, कारण कह दू, बाप के टुनकी में धऽ दू। हमर बहिन कोई नहीं आ ओकर my बाप हमर सब, हम कोई हाल में आ ज्यादा बोलते तो भने हम बहिन के दोली बगिया, ज्यादा बोलते तो बढ़िया से मौगी के थूर देबै आ हमरा बहिन बहिनो के गाड़ी देते। त